देखी तऽ गई अरे तो कतऽ जाइ छ तो घरे में रह ना। केना घरे में रहिए आय? तू हमरा बचा कऽ खा जाय तऽ तोरा जेनाइ उचित है? अरे my, अहाँ अपन साउस के लागी करऽ जाइ छियै। काल्हि भने अहूँ मरबै, हमरो करऽ पड़तै ई विध विधान, तऽ हम केना करबै? विध विधान के बात बुझलियै, अखने तऽ हमरा मरऽ के लागी सोचै छी। आँय? अखन जे अपना सास के मरलहबा सबके लागी हम जाइ छी आ तो अखने हमरा मारि देले। भगवान, अहाँ तऽ बातो नहि बुझै छी माय। अखन जेबै, देखबै, सिखबै तब ने। अहाँ मरबै तऽ हम करबै ई जितिया पाबनि के विधि। जितिया पाबनि के विधि एते हीरोइन बनि कऽ चश्मा लगा कऽ नहि होइ है। अकानमी कहीं के ई कैला एते सजने धजने छै? भने 10 गोरा रहतै, हमरा देखतै, कहतै ने कलकतिया वाली के पुतोहु है, स्टैंडर्ड हाई फाई। जियो ने तऽ मुँह लगायब अखन तऽ ले धर। सुनाए सासु मादर काइलू न कदर। सुनाए पुतहु पगली आ मारब चारे लोटा की। नहीं मिले राइमिंग नहीं। ए राइमिंग नहीं मिलबै छै, निकाल एसे चल। चल। राइमिंग मिलबै चल जल्दी। बंठी कनिया। हाँ, बंठी काकी, ये बंठी काकी चल ना। देखै छी हमरा लागी रुकल है। हाँ। सब भर टोला के लोक नहा सोना एलै, तेल खरी चढ़ा एलै। हाँ। कथी हाँ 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 करै छै। ठीक है, चल जल्दी से। आइए दीदी। हाँ। अहाँ पूजा करबे ने? हाँ, अहाँ हम के पुतोह कथी करऽ जाइ है ओया? कि जान गेलै ढाई लेलो, आगि लगबऽ जाइ है चश्मा लगा कऽ। तऽ ओया तऽ चश्मा तश्मा सज धज ये बंठी काकी सब पूजा करते तो देखते के आइ देखू वाला होबा के चाहिए। चलू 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 चलू। अरे काकी। हाँ। अहाँ सब अभी तक नहीं गेली पोखरे? आब जाइ छियै, लेट भऽ गेलै या की कहै छी। ये हम सब तऽ मारे इंतजार कैले अहाँ के पोखरी पर। चल ना चल ना, कोनो बात नहीं, सब गोटा चल। ये माय के बड नीक लग छै, केना एना मारे छी? बजबे नहीं करै छी। 7 गो पागल मरलै आ 8वां जलम दऽ कऽ ई हमरा घर में आयल। नहीं बुझलियै? 7 बा कथी दुन कथू, 8 बा अजूबा हमारा प्यार। चल गे चल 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 जल्दी चल। चलिए दहेज वाली पुतोहु। निकाल ना। बा, रचिया। ए हनी सिंह के बहू चुप चाप रहना। हाँ। जीता बाहन पूजना चालू सखी संग डाली साजी सब कोई गा। जीता बाहन पूजन चालू। ऐ, या। ऐ गा काकी, ऐ गा काकी। तो हम कहाँ कहै छी काका है? तऽ ओकर नकल तो कैला करै छी? से नहि, ओकर देख। नकल नहि करै छी। बेसी नकल फकल नहि, अखनी पूजा करऽ जाइ छी, पूजा बेर में नीक केना सच्चा हार महार पहिर लैया। अरे ते लखारी चढ़ाबा सखी। जल्दी लगाबऽ ना। लगाबै छी, मशीन नहि छियै से क्या फास्ट भऽ जेतै। ले पकड़। काका हो। हाँ बौआ। आइ तऽ माछ मरुआ है ना? हाँ, आइ माछ मरुआ खाइ के दिन है, ताहि दुआरे हम बाजार से हाँ। माछ लोलिए आ तोरा काकी के देलियो बनबै ले। आइ तऽ माछ मरुआ एकदम मजा से खेबै, ताहि लागी खेलो बेसी दिन। ओहिके साथ साथ इहो देबह? आब से बात नहीं काका। बौआ। हाँ बौआ। माने एकटा बात कह, साफे लाज शरम नहीं होइया तोरा? कैला तोरा कनिया के चुम्मा ल लेलिया? ए, केहन बात बजै छा? नहीं तू कह बेटा भतीजा ह, हाँ। तब तू ओकरा खैनी खिबै छै, नीक बात है? कनिको इज्जत ह तोरा साफे? अच्छा से बात? हाँ। पकड़ बौआ। देख सुन, ओकरा खैनी खैनी खाई अपना उमर आदमी के जरे जरे खाई की छौड़ा छेड़ के खिबै छ तू? उचित वक्ता बनै छै। तोरा खैनी खिया दै छौ तऽ बड नीक, आ नहीं खियबै छौ तऽ हमरा गलती हो गेलै। ई सार खत्म आदमी हो। छोड़ ना, खैनी खा। हमरा आगा में जहिया जे पकड़े तो सार के लेबार लेबार के पिटबे। तोरा भेलुए नहीं करी हो। भेलु हम तो छोड़े वाला नहीं छिए। सोना का बिसारी गेला गीता बाबा यो। अबे जा वही में। ये काकी मारे जंगल सा का है। तो जंगल है तो कथी करबे, अब के पोखरी में नहाए है? चलू ना यार। अहू ये बसे। हम कात में नहीं रहबै। हाँ, हाँ, नहबै जा आब या ए काकी कते गरम पानि है कथी करबै गर्मी तेहन है एहि बेर ये अहाँ केना आबै छै घुरत जायब कहाँ आबै छी ए लोटा है लोटा लऽ कऽ बंसी काकी के नहा दह ने अहाँ नहीं अयबै कन्या हमर माय मरल है से हम अयबै देखिता देखिता पबनी तिहार कह केना बजैया ई से नहीं कहली हमर सास जिंदा है तऽ हम कैला करियै करबो कर कथी हम एकरा कहब? काकी ये कते गरम पानि है आउ ने कन्या बड़ नीक लगै है नहीं नहीं हमरा नीक नहीं लगाबऽ के है अहीं सब नीक लगाउ चलो भरना जाय स्विमिंग करऽ में बाबू जाओ अहाँ करू ना जेबै तब ने सिखबै अहाँ जाओ ना चल यार पबनी है सब दिना नहाय पड़तै आइ से तो 3 दिन नहेबी ने काकी हाँ 3 दिना नहाय हमरा कहाँ पानी देलियै लोटा लाउ ना अहाँ तऽ कातने छी बैठल अरे माय हाँ ककरा पानी पियाबै छी पानी गए कोन बथान गए पानी नहीं पियाबै छै दिन करके देलिया जल दुनू ये काकी लोटा दिन कर वही साइड है यही साइड दे तोरा देली वो पीबे ना भूखर के बेटी छै तू पी तो खा जल्दी करू आ याद करू अहाँ जे मरबै तऽ अहूँके एहने देबै कते मरल तो अखने दऽ दही देखै छियै पबनी से बेसी घरमे पुछलकै तऽ कहलियै जे मरैये ने तै पितर के चढ़ैये तेल खरी ओकरे चढ़बा लए जाइ छी आब तखनी से घोसने ही केना केना करबै माय देखियौ खरी हाँ खरी सिखबा दू हमरा खरी है तेल है से पिठार है सेनुर है घिउरा पात है हाँ हाँ। एकरा पहिले लो धऽ देला हाँ। पानी आब तऽ दुइबो है एक केहन है जंगल एकरा नीप देलकै देखियौ विध भऽ गेल आँय? उखाड़ दिए बाबू तऽ सकबे हेतै सफा कर बोरा रहती आयल से मन छल तऽ तऽ आबि जाती ना या पहिले आँय? हम तो आइ करब जरा फुर्सत नहीं होय अहाँके तऽ भोर क्या कर वो कर यहाँ अहाँके थोड़ी कहलिए से कोन पुतौ है काकी गोरकी कथी करू हम अगरबत्ती लेसू ना कथी कर कथी हाँ आप कथी करे पड़ते माय खाय पड़तै बैठ कऽ हुरऽ पड़तै कथी आँय कथी ई खरही आँय खरही खैबै अहाँ खाउ ने तब हम खेबै हम सब तऽ पबनी छी कहिना तऽ हम सब केना खैबै भऽ गेलै कते चढ़बै छह आप कथी करिए कुछ नहीं तो मुंह बंद कऽ के खाली रह अगरबत्ती के कथी करिए रखने रहो ना हाथ में हाँ जाई हो ई कथी लगबै है ई आँय सब- कॉलर सब केना गोटा मुंह में बैठ लगबै पीट कऽ छियै खा लिअ, कॉलर नहीं। सिन्दूर है आँय बक बक बजै छी नहि बुझै छी तऽ चुपचाप देखू ने खाली एकरा पटमास कहै लाउ कऽ दै छी। कोनो पबनी नहि तिहार जे भेल छोड़ दह ने ओकरा पबनैती रहै छै ओकरा लगबै छै छोड़ दह लाउ ये। पूरा मुंह लेप लेतै बानर के बेटी हाँ तब वो को से लोग अहाँ कह- जानै छी हम बानर के बेटी छी ना हाँ हम जानै छी हम कैला नहि जानबै लाउ अपने जे अगरबत्ती है से जानबे करतै की लाउ ना आ माय जय हे जितिया महाराज करा आठ पूरा जगह पर है। हमारा आठ जगह पर ना सात जगह 14 या जगह आठ जगह पर है तोरा साथ यो गिरली है ध्यान दो तोरा ध्यान आ खरी कते अथी कते कते धरऽ पड़ी खरी एगो बेसी देलियै ये अपना मतार के आ हम कहलियै अहाँ जे मरबै तऽ अहाँके दिया जे हमरा पड़तै बादमे तऽ हम कते जगह पर देबै पानि में पानि में जाठि पर जाके तू हमरा दऽ दी जाठि पर जाके जे जइबे मरि जेबै ओहि ठमन तो हमरा मर मर कह अपने चलि जाइत रहबे हम कैला मरबै अहाँ मरबै तऽ हम जेबै हम मरबै तऽ हमरा के देतै ये हे जितवाहन महाराज केहन हमरा बकरी सन के पुतोहुआ देला केहन हमरा भैंसी सन के साउस देला ये लड़ एले गेला तऽ सतबरना ओनी से झोंटि दै छै हम आइ काल्हि सतबरना कतऽ भेटतै पूजा कर दियो ना शांति से चुप ना कनि के देर के है शांति हम नहि चिन्ह छी कोनो शांति के हम शीला के चिन्है छी हाँ शिला के जवानियों के चिन्है है एको गो लूरि ढंग तऽ है है ने एको गो गीत नाद अबिते विध व्यवहार के से नहि आ झूठो के खाली बात पदाब जानी केकरा हमरा हाँ के कहल के हमरा गीत नहीं आबे है से तऽ गोता गोता पहिले नहि तऽ गो देखै छियै केहन गीत आई गबै है गाबऽ दियौ एलै जितवाहन के पबनी घुराई पबनी करा बुढ़िया पोखरी में जाई जितिया जितिया बुढ़िया करे जितिया। अब तो वो गीत के चुप कर तो पूरे लोटा पानी देह पर ढार दे चुप चापे रह। कते नीक गीत गैलियै नहि काकी? आब कथी करबै माय? कुछो नहीं लोटा धर। आ खायब कखन यौ? आब जेबै तऽ खेबै, घरे रहिते तऽ कनिका काम धंधा करऽ पड़तौ। आइ माछ अनतै बुढ़बा, माछ बनबऽ पड़तै, मड़ुआ रोटी बनबऽ पड़तै। दिमाग तऽ हो है नहि। हम तऽ गहूँम के चलू रोटी नहा चलू। हमरा नहि पचैत रहे, भोर में दिक्कत होइत रहे मड़ुआ रोटी खाइ छी। अहाँके तऽ 1 किलो मड़ुआ के रोटी खियाबऽ के चाही। या ना कैसा लगा? मर मर कर ही लिया। Thank you. अहाँके गाली देल अहाँ। ए ए तार बेटी कहि के अभी तक ला तू पोखर में नहाइते छी आय। या पबनी दिन में शांत तऽ रहू। हे कथी तान रहते गे तार बेटी? बाजार से हम कखनो कहा एलियै माछ लके, हम कहलियै माछ बनबै हेतै, मरुआ माछ खाबा, तू लबकी कनिया गेल उमकी कल छी। आय के कनिया है के दादी है हमर दादी। एक तऽ सीखल आइलियै, अहाँ मरि जेबै ताहिके बाद बाबू मरि जेतै तऽ हमही ए ए अभी जिंदा छी त कला मारला चाहे छा। मरबै ने। हम रहती कखनी नहीं चलि आयल। ई धोछनिया संग लागल आ बजबै तऽ देख देख या ना या ना। ए कैला आबियै हम कैला? बाबू मार न, सुनू ना। हाँ। अहाँ जे माछ लेने छली ना, हाँ। भागो माछ तऽ टाइट भऽ के पड़ल है ओतऽ। इहे त कहे बड़ शख छलौआ लागल। मिस्टेक भऽ गेलै जा। शख लागल छलौआ। बाबू सारी। काकी अहाँ के घर में सब हब कार्टूने सब। सब के कार्टून रहतै, एके गो ई कार्टून सबके नचैने है। की बाबनी कर छी गै हमरा ई बुढ़वा नहीं करतै गै। गै बाय गै मार रे टाटी वाला रे, हम धक्का देली आ की देलकौ आ चिकन मुही। त तू सिखेले छी ने? आय, हम कैला सिखेबै? काका यो सब नीक गाना छोड़ दियौ ना। की कैला तू हमरा पोखर में धक्का लहा बोला ना? आ धकलल के क्या कूद गेल? हम नहि धकली। त के? माय हम तऽ भागलियै माछ बनाबऽ चाहै। ये लो आ पानी चढ़ा लू, अहूँ के पबनी भ पानी चढ़ा। हाँ। पानी पानी हाय वाला रे कैला मारै छै? मार त नहीं साहब के पोखर में डुमा डुमा के मारबो। हाँ दहेज ला का ला ना कार्टून सबके उठा के कहले लड़की बढ़िया चाहिए, अपढंग ही के उठा के धऽ देला। हमरा की था ओहन हेतै? हमरा जब पहिले जे रहतै मालूम त हम ओकरा थोड़ा अपना बेटा जरे बियाह करब की आइ। बात कान पकड़े छियै। चिचियाइ है वजह से जाओ ना, जाओ ना। माछ के कुत्ता लागल है, कुत्ता। 4 किलो माछ लके आयल छी। कुत्ता लऽ गेलो पुतहुआ हल्ला